में हमसब एकटा कहानी सुनैत रहियै आओर लोक कहैत रहै आलूके चश्मा लगा कऽ देखियौ। अखन हम उएह जगह आयल छी जे अपने सब देख रहल छी। देख कऽ समझि गेल हेबै हम मिथिलाके पावन भूमि गंगा स्नान करै लए सिमरिया घाट पर आयल छी। आओर कहैत बहुत दुःख होइए, अपन पवित्र मुँहसँ भगवतीके नाम लऽ रहल छी, लेकिन पवित्र मुँहसँ कहैत इहो दुःख होइए जे ई गंगाके ई घाट अखन केहन स्थितिमे चलि रहल छै। बता दी जे ई मिथिलाके ओ धरती छै जतऽ बाबा विद्यापति जी के आगमन भेल छनि आओर एतऽ गंगा जी आयल छथिन आओर ई पावन धरती कहै छै। अखन गंगाके स्थिति परिस्थिति देखबै तऽ हमरा बुझाइए एकटा आस्थाके प्रतीक छै गंगा नदी, ताहि दुआरे लोक नहेनाइ अपन धर्मके निभेनाइ छै। लेकिन अगर एकटा पोखरि तालाबके नजरिसँ अगर देखनाइ शुरू करबै तऽ शायद केओ ओहिमे गेनाइयो मना कऽ देथिन। से किएक, आखिर किएक? अखन सनातनके ई संस्कृतिके ई जगह छै, गंगा नदी छै, जतऽ लोक दूर दूरसँ आबै छथिन, देश विदेशसँ लोक आबै छथिन गंगा स्नान करै लए। आओर ओहि जगहपर अखन नहि देखा सकै छी कारण माता बहिन सब नहाइ छथिन, लेकिन हम अहाँ सबके जलके अपने सब देख रहल छी आओर आबिकऽ देख सकै छियै। हम वीडियो देखायब अहाँके, जल देख सकै छियै जे जल कते गन्दा भऽ चुकल छै। आओर बता दी जे ई व्यापारके स्थान बनि गेल छै, लेकिन एकर उद्धार के करतै? सरकार एतऽ उएह चाहि रहल छथिन। एतऽ करोड़ो करोड़ रुपया निरर्थकमे किनको बाँटेमे खर्चा कऽ रहल छथिन, लेकिन एहि सर एहि जगहके अगर उद्धार करथिन, एतऽ घाट बनायल जेतै, नीकसँ एतऽके देखरेख कयल जेतै, तकर किनको देखरेखके कोनो सोच समझ नहि छनि। बता दी जे एतऽ प्रत्येक दिन लाखक लाखके संख्यामे आबै छथिन स्नान करै लए। पूरा मिथिले नहि अपितु पूरा भारतवर्षके आदमी एतऽ आबै छथिन। लेकिन एतऽ अयला बाद ओ आदमी जहन गंगा स्नानमे पूजा करै लए जाइ छथिन, स्नान करै लए जाइ छथिन, तऽ एकेटा चीज सोचै छथिन जे तऽ हम पाप धोबै लए अयलहुँ हेँ कि खुजली तऽ नहि भऽ जायत। लेकिन ओ भगवतीके महिमा छै, ई पानिसँ किनको, ई जलसँ किनको अहित नहि होइ छै। लेकिन एतऽ सरकार की करै छथिन? गंगा नदीके कचरा कुंडी बनबै लए आयल छथिन। एतुका सरकार करोड़ो करोड़ रुपया निरर्थक खर्चा कऽ रहल छथिन। बता दी जखन हम अहाँ सबके देखा देब, प्रत्यक्ष रूपसँ देखा देब, बहुत रास एहन चीज देखलियै एतऽ अयला बाद आओर बहुत चीजसँ अहित भेल हँ। बहुत चीजसँ एहन लागल जे नहि, एतऽ व्यापार चलि रहल छै आओर मजबूरी नहि, एकटा एकदम अपन अधिकारके लेल कहि रहल छी, ई जगह जे छै से व्यापारके स्थान बनि गेल छै आओर किछु नहि छै। सब किछु उचित छै, सबके अपन अपन कमाइ होइ छनि, ठीक छै, लेकिन एतऽ व्यापारके साथ रंगदारी कयल जाइ छै। ई सब कतेक दिन धरि? अहाँ सबसँ पहिल तऽ गंगा जीके ई संकीर्ण जे भऽ गेलखिन, एतेक लम्बा चौड़ा गंगा, 25 से 25 किलोमीटरके ई गंगा नदी छै आओर 25 से 25 किलोमीटरके गंगा नदीके चौड़ाइ एकटा नालीके बराबर लागि रहल छै। आखिर से किएक? ई गंगा नदीके चौड़ाइ एतबे छलै कि ई गंगा नदीके एहि कोर से ओहि कोर देखाइ नहि छलैए? अखन लागि रहल छै ई किनकर सम्पदा छै? आओर विशेष बात अहाँ सबके हम वीडियोमे देखायब, अहाँ सब देख सकै छियै। आओर एहिपर कतेक दिन धरि चुप रहबै? आओर बता दी जे अखन जे हम एहि बातके चर्चा केलियै तऽ एकटा पुरोहित छथिन, पंडाजी छथिन, हिनकर किछु बयान आबि रहल छै। सबसँ पहिने अहाँ अपन छोट छिन परिचय देबै हमरा दर्शक। हमर नाम रवि कुमार झा भेल, हम पंडाजी भेलहुँ एकटा एहिठामके। सबसँ बड़का बात अहाँ जखन कहै छलियै तहन हमहूँ सुनलहुँ तऽ ई जे छै सीढ़ीवला व्यवस्था दिया जे अहाँ कहलियै, तऽ ओ एहिठाम पास भऽ गेल छै आ काज भी चालू छै, शिलान्यास भी भेल छै, जेकि संजय झा द्वारा ई भेल छै। आ आगाँ चित्र भी बनायल छै जे ई तरह ई तर्जपर बनतै। जेना हरिद्वारमे हरके पौड़ी छै, तहिना एहिठाम जानकी पौड़ी बनैवला छै, बुझलियै? सुनि रहल छियै, लेकिन कहिया ई पास भेलै? कतेक दिनसँ ई काज चालू छै? ई तऽ अहाँके लमसम 2-3 महीनासँ ऊपरेसँ जे छै से काज चालू छै। अखन 2-3 महीना से ऊपर से काज चालू छै। और हम पूरा विश्वास के साथ बता देब, ई बिहार के सरकार छै और ई बिहार छै, अखन 2-3 साल नहि, कम से कम 20-30 साल लागि सकै छै। ई बात हम नहि कहि रहल छी, एतुका स्थिति परिस्थिति के देख कऽ कहि रहल छी। हम आइ नहि, करीब करीब बच्चे से आबि रहल छी, सब दिन इएह स्थिति देखैत एलियै। एकटा चीजके पंडा जी अहाँसँ जानकारी लेब जे ई जे गंगा नदीके चौड़ाइ छनि, कतेक फीट पहिले छलै अहाँ सबके बचपनामे? पहिले हमरा सबके बाबा आरके सुनने रहियै जे जहाज घाट छलै। जहाज घाट छलै। आब क्या कतेक संकीर्ण भऽ गेलै? आब संकीर्णमे जतऽ ततऽ जे छै से मुड़ि गेल छथिन। एक तरहसँ जे अहाँके देखियौ जे अपन नीतीश बाबू जे छथिन से गया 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 लऽ गेल छलखिन। एम्हरेसँ ने काटिके रास्ता बना देलखिन, जेकि गयामे जे छै से एखन जे छै से गया कि राजगीर अहिना जे छै से हमरा नॉलेज एखन नहि अइ, लेकिन ओम्हरो घीच देने छथिन। ओहिमे दया दया बायाँ भऽ चौड़ाइ एकर घटि एखनो जे छै से ई पुलके लम्बाइ छै अहाँके 1.5 किलोमीटर। 1.5 किलोमीटर। आओर एकटा चीज आओर अहाँसँ जानकारी लेबऽ चाहब, ई आसपासके जतेक भी क्षेत्र छै आओर एहि क्षेत्रमे जतेक भी लगभग फैक्ट्री हेतै, जतेक भी कचरा हेतै, अहाँके जानकारीमे हैत ओ कचरा एहि नदीमे जोड़ल गेल छै कि नहि? सही सही बतायब। जोड़ल छै, जोड़ल छै। ई उचित छै? नहि, उचित नहि। आँय? ई एहि चीजके लेल कहबै अहाँ? हम तऽ की कहि सकलियै, हम तऽ ई सब तऽ सरकारके जे छै से ई सब खेल छै। लेकिन हम बात करब जे गंगा नदी युग युग से सबके पाप धोबैत एलखिन हन, जे पवित्र जल कहै छथिन, से गंदा नदी बनि रहल छै, से किएक? एकर की उपाय लगतै? एकर किछु छै उपाय? से अभियान सब निकलल छै स्वच्छतावला। ओ निकलला से नहि हेतै, ओ निकलला से नहि हेतै। अहाँ सुनि रहल छियै आओर सुने नहि, अहाँ आबि कऽ देख सकै छियै। अगर बता दी जे भारतके एहने छलखिन अमर वीर सपूत, जिनकर आइ नाम पड़ि रहल छनि, ओ एहने स्थितिके देख कऽ किछु कदम उठेलखिन जे हुनका ऊपर बहुत अत्याचारो भेलनि, लेकिन ओ कतहु ने कतहु देशके लेल सही कऽ कऽ गेलखिन जे देशके कतहु ने कतहु विकास भेलै। आओर नदी नहि, हर तबकेके लोक एतऽ आबि कऽ, हर जातिके लोक, हर तबकाके लोक, गरीब अमीर हर आदमी आबि कऽ एतऽ नहाइ छथिन। लेकिन वएह चीजके अखन बाँटैके प्रयास कयल जाइ छै, बार बार एतऽ बँटवाराके बात भऽ रहल छै। आओर तकर बाद वएह हेतै जे अखन गंगा नदीके लम्बाइ कहि रहल छथिन, अथी चौड़ाइ कहि रहल छथिन, 1.5 किलोमीटरके ई पुल छै। हमरा बुझाइ आबैवला समयमे ई 50 मीटरके नहि भऽ जाइ। आओर ई हम नहि कहि रहल छी, ई स्थिति परिस्थितिके देख कऽ कहि रहल छी। आओर बात अहाँ सबके हम देखायब, ई वीडियो भऽ सकैए लम्बा, लेकिन अहाँ सब देखैत रहू। हम एतुका किछु आओर आदमीसँ, किछु आओर पंडासँ हम बातचीत करब। अहाँ देख सकै छियै नदीके स्थिति। अहाँके देखलासँ लागैत हैत जे ई उएह नदी छै जे नदीके हम चर्चा कऽ रहल छी, गंगा नदी, जे कतेकोके पापके धो देलखिन। आओर एतऽ हर तबकाके लोक आबै छै। एहि नदीके स्थितिसँ अपने सब अनुमान लगा सकै छियै, आओर अनुमाने नहि, एक बेर आबि कऽ तऽ देख लियौ स्थितिके। ई कतेक दिन धरि चलतै? आबैवला समयमे एहिना रहतै की? अतः जे घाट पर आबै छथिन, बहुत दूरसँ दर्शनार्थी सब आबै छथिन अतः गंगा स्नान करै लए, ओहि घाट पर व्यापार छै, बढ़िआँ बात छै, हेबाक चाही। लेकिन साथे साथ एतऽ कोनो महिलाके नहायके लेल कोनो स्नानाघर नहि बनायल गेल छै। कमसँ कम ओहि सब चीजके व्यवस्था हेबाक चाही। हर आदमीके माँ बहिन आबै छथिन, नदीमे नहाइ छथिन, ठीक छै, नहेबाको जरूरी छै, लेकिन ओहिके लेल एकटा अलग घाट हेबाक चाही, माय बहिनके नहायके लेल एकटा अलग व्यवस्था हेबाक चाही। के एकर सोचतै? कोइ नहि सोचि सकै छै। किएक सोचथिन? अपना लेल तऽ छैहे, अपना तऽ कल पर नहाइ छथिन, गंगा नदी तऽ ओनाहिते गन्दा कऽ देने छथिन, अपने तऽ आबि कऽ नहेथिन नहि। आओर विशेष बातचीत हम करैत रहब, अपने सब देख सकै छियै। आओर बता दी जे अखन पंडाजी जे हिसाबसँ बतेलथि हन, तऽ हम ताकैत ताकैत एहि घाट पर पहुँच गेलियै। आओर ई घाट अहाँ देख सकै छियै जे करीब करीब 2-3 महीनासँ काज एतऽ स्टार्ट छै, आओर 2-3 महीनासँ काज कतेक भऽ गेलै। बता दी जे जखन 150 करोड़सँ करीब करीब 150 करोड़ रुपैआ जहन खातामे रहतै, तऽ जहन लोकके 5 लाख रुपैआ रहै छै तऽ 1 महीनामे घर ढलाइ कऽ कऽ, प्लास्टर कऽ कऽ तैयार भऽ जाइ छै। एहनो होइ छै। एतऽ घाट बनि रहल छै करीब 2 महीनासँ, आओर 2 महीनासँ सिर्फ पिलरके बस स्टार्ट कयल गेलैए। एतबी नहि, हम अहाँके पूरा देखा दी। हँ, जे अपने सब एहि साइड देख सकै छियै, कनिक अन्हार छै, कारण जे एखन भोर नहि भेलैए। हँ, आओर देख सकै छियै जे ई चारू तरफ अपने सबके नजरि आबैत हैत, किछु ने किछु देखैत हेबै अवश्य। एतऽ काज 2 महीनासँ स्टार्ट छै, ई घाट बनि रहल छै। एहिसँ पहिले ई एतऽ श्मशान घाट छलैए, आओर श्मशान घाट पर चलू घाट बनि रहल छै, बढ़िआँ बात, उम्हरो बनबाक चाही, लेकिन 2 महीनामे काज एतबी किए घिचेलै, सेहो बात छै। आओर हमरा पाछूमे अहाँ देख सकै छियै जे एकटा पुलके निर्माण सेहो भऽ रहल छै। चलू ठीक छै, काज आगे भऽ रहल छै आओर एहिना हेतै। आओर आब आगे की होइवला छै से फेर बादमे बातचीत करब। तत्कालके लेल जय गंगे, हर हर गंगे। धन्यवाद अपने सबके।